गई दैया कहने छलियै फ्रिज न सलावला कि कल पसलावला यार। ए, हम अहाँके घर वाला छी, पहिले इज्जत करे ले सीखू। एते साल हम अपना जीते छलियै, गलती से बेर अहाँके हम जीता के भूल कर। खबरदार, एक लोटा पानी पिया कहाँ हमरा नहीं ये ना कह सकै छी, बुझलियै? पब्लिक के सामने हम करो यनी वनी के अटिया फटिया नेता नहीं छी, मेयर में छी लड़ल, मेयर पद के उम्मीदवार चलिए या जीतल छी। आ छाती ठोक के कहै छी, पूरा रोड के ढलाई जते काम सब हम करै, बुझलियै? अपने पावर से जीतल छी कि हमर पावर से? खबरदार, चुप्पे चापे रहू, जेहने बिलाइ बनि कऽ छी बिलाइ बनि कऽ रहू। हाय, तोरा सबके की प्रॉब्लम है? मेयर साहब नमस्कार। नमस्कार बाद में, काम कह। नमस्कार। की कहू मेयर जी, हाँ? हम एहन मुसीबत में फंस गेल छी जे हमरा कुछ उपाय नहीं। कथी भेलौ? हमर दियाद है ने, हाँ, 1 बीघा है खेत हमरा, हाँ। उ हमर जमे हड़प लेलके जमीन। भऽ जेतै, भऽ जेतै, जो। ए, चुप भऽ जेतै। अहाँ छियै नेता कि हम छी नेता? हमरा बाजत एगो बात कहता तो पीपी छै ने? हाँ जी। हाँ, वोट मांगे जे तोरा घर पर गेल रहियौ तऽ कथी कहे जे 50 गो वोट है हमरा टोला में, 50,000 रुपया दिए रे घुसखोरा। हम तोरा सबके वोट से नहीं जीतल छी, पैसा पर जीतल छी। 50,000 देलियौ तऽ वोट देले कि नहीं देले भगवान जाने। अरे देने चले देने। चुप ली आय। ऐ सुन, कहै छियै 2 लाख रुपया लकैया तब तोहर काम सुलझा देबौ। 2 लाख रुपया? हाँ। हाँ, मेयर जी हम बिलट जेबै, 2 लाख रुपया कतऽ से लाके हमे? तऽ हम जे लड़ल रहियै तऽ हमहूँ तऽ बिलटि गेल रहियै। कित्ता के कित्ता खेत बेच कऽ जीतल छी। कते बाप। कीप साइलेंट, जो निकल। 1.5 लाख रुपया लकैया काम भऽ जेतौ। चुप। नहीं पैसा पहिले काम हो न हो। चुप ली आय, कुत्ता बिलाइ जकाँ कैला बीच में यहाँ बजै छी? नेता के इज्जत रह दियौ ना। मेयर साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते, कहू की है हाल चाल? कहलहुँ मीटर बैठाबऽ लागी ना फॉर्म उम सब भरि देने छी, 1 साल से दोबारा करै छी आ बाते नहि सुनी वार्ड अध्यक्ष। ए तऽ हमरा कथी, हम तुरंत करवा देतियै ने। कीप साइलेंट प्लीज। हाँ, तऽ यहाँ के कहै छी हम नौकर नजर अबै छी कि नेता नजर अबै छी से कहू। नहि तऽ तऽ वार्ड अध्यक्ष के कहबै ना। आ हमरा जे कहै एलियै वोट मांगऽ गेली तऽ 2000 लेली एगो वोट के, तऽ लाउ ग 4000 रुपैआ, हम फोन करै छी वार्ड अध्यक्ष के। मोबाइल लगाउ या। गलती भऽ गेलै, आब कतऽसँ 4000 लौटतै? आँय, अहाँके गलती भऽ गेलै, हमरा बाय मिस्टेक भऽ गेलै। ये अपने वोटर छै ई सब की? हाँ, माथा जे सनकल है तऽ घरवाला के पगड़ी ऊपर रहतै आ घरवाला धरती तर में रहतै। हाँ, तऽ यहाँ 4000 रुपया दै छी कि यहाँ जाए दोसर के लाइन है? दादा भऽ जेतै, हम कहि के बात कऽ लेबै जान। बौआ बौआ, हड्डी हम फचका देबो से कहि दै छियै। शांत रहू। Third number. नमस्कार, पुबाइ टोल के छी अहाँ सर? हाँ, बैंक से कहै छी कर्जा लेब आ लोन नहि दै है। कते दिन से बैंक में आवाजाही करैत करैत हमर 50,000 रुपया खर्चा भऽ गेल, कुछ करू ने। अरे ओ तऽ साधारण बात छै, ओहि खातिर एतऽ आबऽ नहि पड़तै। तोरा घर वाला के तऽ हमही विदेश पठेबै। है, मुंह हम उखाड़ि लेब। साधारण बात है, जहिया अहाँ मेयर चलिए तहिया अखनी हारल छी, हमर नौकर छी, चुप्पे चापे रहू। रह रह, 5 साल बाद देखेबो हम। चुप्पे चापे रहू। हाँ, तऽ यहाँ के प्रॉब्लम छला जे बैंक के लोन नहीं भऽ रहल है, 50,000 अहाँके खर्चा भेल। जी। तऽ ठीक है, अहाँ 5 लाख रुपया लऽ कऽ बैंक के आगा पाछा करबै तऽ 50,000 लेब आ हमरा 5 लाख नहीं होत। 5 लाख? हाँ। माय के माय, ओते तऽ लोने लेबै, कतऽ से हम देबी 5 लाख? हाँ, तऽ उहे 5 लाख रुपया बैंक से लोन दिया दै छी, ओ 5 लाख रुपया हमरा दऽ दियौ। ये सब वोटर छी अपन। अरे चुपले अहाँ ये, कथी के वोटर है? राति राति खन के पेटी के पेटी ढौआ लऽ कऽ बटने छी हम। ओकरा सबके एक दिन मुर्गा भात खिएने छियै आ 5 बरिस तक ओ सब मुर्गा बनि कऽ रह। हे, अहाँ सन जगह नेता रहतै ने तऽ पूरे देशे बर्बाद कर। न छोड़ि लिए, डंक मारब से कहि दै छी। हजार बाजी keep silent please, keep silent please, तऽ दिमाग नहीं है। तब हमरा सबके काम नहीं होतै? काम होतै की? ले, 5 लाख कहने छलियौ, 4 लाख लऽ कऽ याग 1 लाख तोरा बचि जेतौ। 50,000 ओ कर्जा सधा लिए आ 50,000 के अपन कुछो कऽ लिए, जो। केना होतै ना, चलू। ए, आ नेता छियै डाकू छियै। अहाँके जगह है नीचा, अखनी 5 बरिस तक ऊपरी नहीं बैठ सकै छी, मेयर के कुर्सी है। गलती कलिए हम, सबसे बड़का गलती जे तोरा हम खड़ा केलियो, हमरा समझ में नहीं आबै। रे भदवरिया बेंग, कतबो एतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ छड़पबे तैयो 5 बरिस हमरा नीचा में। कतऽ गेल छलियै? गेल छली मेयर साहब लग। कोनो कामसँ? हँ, गेल छलहुँ ओहि लागी। हमहूँ जाइ छी ओकरे लग। कामसँ? हँ। दूरी एक नंबर के घुसकौ की है मेयर, कहते वहन के 2000 किलो ले एगो वोट के। से हम कहलिए हमरा काम कनी करवा दे तो 4000 लेते एक्स्ट्रा। कहू तो ये हम कहू नेता भेलैया। ए, तोरा सब केना बाइन खराब, वोट दिया काल में तू सब केना घूस ल लेली कि ईमानदारी पूर्वक दिया पड़े है वोट। गलती भऽ गेलै, आब कथी गलती भऽ करब? गेल। हम तऽ एकोटा रुपया नहीं लेने छी, हम तऽ पूरा ईमानदारी के साथ वोट देने छियै। एको रुपया जब मांगतै ना तऽ हमहूँ देखा देबै। जाउ, अहूँ ट्राई कऽ लियौ, कोन ठीक। ए, हमर काम नहीं करतै, हम तऽ पढ़ाई के छोड़बै। कथी गेल छली अहाँ सब? मेयर साहब लग गेल छल। दूर की कहू, कहलिए गा बैंक से हम 5 लाख रुपया लेब आ उ हमरे से मांगे है, कही 4 लाख रुपया दे, उनटले मांगे है पैसा। लोन के लागी? हाँ। कोना मांगल, कोना खोल कऽ? अहूँ सब अथी वोट दिए काल में पैसा लेने छली घूस? की कहू, देलकै या तऽ लऽ लेलिए। हाँ। तब तो ओना हुई बहने खराब है, चाइले खराब है, सब गोरा के वोट दिए काल में घूस लेबै तऽ अखन काम कराबे के लागि घूस नहीं लेतू सब। गलती भऽ गेल, की कहू? गलती भऽ गेलै बा। गलती भेलै हमरा से, की करिए? हम कहलिए धौ अपना कते सब साल जीतू, एक बेर एक कनिया के चाह दै छियै आ रहू तोरी के, ई तऽ हमरे के बार में चढ़ि गेल, हमरा गुदानबे नहि करैए। की कहू नहि कहू, हमरा तऽ समझ से बाहर भऽ गेलै। नमस्ते मेयर साहब। ए, नमस्ते नमस्ते, बैठू बैठू। कहलियै अहाँ जखन मेयर छलियै, मेयर में जीतल छलियै, तहिया अहाँ एते उपकार केलियै, एते परोपकार केलियै, आँय, आ घूसो एको रुपया नहीं लेलियै, अहाँके नाम चलै छलै। आब अखन अहाँ अपन घरवाली के जे मेयर बनेली, भरि गाँव में सोरे कहाँ दिन घूसखोर है अहाँके। हमही रहिए पागल कनिया, की कहिए? हम तऽ कहलियै ओकरा जे हमरा लोग जीतेने छलै तऽ हमर कनियो के जीतेते ने, वोट तऽ हमरा देने छलै। तऽ नहि एक रुपया नहीं लऽ के पूरा ईमानदारी पूर्वक देलियै अहाँके वोट। हमर सब इज्जत डुबा देलक सब। की कहू, हम तऽ परेशान छी ऊपर से। केकरा से बतिया गए दैया गई करही बात, फेर मेयर गिरी चलबऽ लगलै। ई एकरा कुछो करऽ पड़तै, सुनऽ पड़लै पहिले। भरि गाँव में कोई नहीं निकले, कहै छै कनिया, हम की करिए कहो? से तऽ अहाँके इज्जत दोसर ए करही बा तोरा। आबि गेलै कनिया, आब हमरा ठहर नहि छै। ए कथी होइए, मेयर बनि गेलै यहाँ? नहि। खबरदार, हमरा बिना ऑर्डर लेने ककरो से बात नहीं कर सकै छी। Don't talk me. कैला बजैत रहै छै आँय? एखनी 5 वर्ष तक तो हमर नौकर छै। कोनो जनता, कोनो बेट खौकी के बेटा हमरा मंगनी में नहि देने आबो, ढौआ देने छियै तऽ आब कोनो काम लगतै तऽ ओकरा से हम ढौआ लेबै तब कोनो बात होतै। कहलियै हमरा एकटा काम छलै, करा दिअ ने। कोन काम है, जल्दी से कहू। कहलियै हमरा अंश बंडा करे के छलै की। तो घुसा। हमर दितिया सब जोरे तऽ उहे कनि टीरी फीसी देखा रहल है, तऽ अहाँ छी मेयर साहेब, अहाँके एते वोट दऽ के हमसब पूरा परिवार जीतेने छियै, तऽ घर के झंझट झमेल अहाँ दूर कऽ दियौ। हाँ, तऽ जरूर दूर होतै, लेकिन मंगनी नहि। अहाँके वोट अहाँ देने छी, मंगनी देने छी। मुर्गा भात चले, दारू चले, घरवाला के हजारी के हजारी ढौआ ली, तऽ हम जमीन बेच कऽ जीतब तऽ हम पहिले अपन जमीन कीनब कि अहाँके काम करऽ जाय? बजले न करनिया, अपने मुँह से अपन असलियत सब रिकॉर्ड करै छौ। सुनू, जम्मे काम भऽ जाय। कते खेत है? खेत 10 बीघा है। 10 बीघा? हाँ। 10 बीघा के अंश बंदा करऽ के है? हाँ। कै ठाम? और दू ठाम है। दू ठाम 4 लाख रुपया लगाओगा, सब काम तमाम। तऽ हमर काम के लागे अहाँ पैसा लेबै? इएह दिन देखा वाला अहाँ के। हम मन काम के लागे यहाँ जना पैसा ले लिए तऽ हम मंगनिए कऽ देबै। हम नहीं लेने छी पैसा, हम ईमानदारी पूर्वक ई मेयर साहब, पूर्व मेयर साहब के मुंह देख के देने छी। भगवान के देख कऽ शपथ खाओ बेटा सर के लगा कऽ जे मंगनी अरे अहाँ सब देने दिन छी। अपने दै छै vote. Keep silent please. अच्छा, तऽ अहाँ पहिले घूस लेबै, ताहिके बाद काम करेबै ना? एकरा घूस नहीं कहै है, एकरा सब अपन संपत्ति ऊपर केनाइ भेल। हम पहिले ढौआ लेबै आ तब जे हम मोबाइल केला देखबै छी हमरा ये। वीडियो करै छियै ना, सब रिकॉर्ड करै छी मेयर साहेब, अहाँके असलियत सच्चाई। ये क्या कर लग छै या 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 मोबाइल छीनू ना ये। हमरा ये मोबाइल छीनू ना। हमरा बुद्धि नहि है। आँय? सच्चाई के कोई चुप नहीं करा सकै। सकै है बुझलियै हे गोर लगै छी हमरा कथी गोर लगबै छी आँय बेसी जमबै छियै हाथ में पावर चलि एलै तऽ कथी बड़का भारी अफसर छियै अहाँ उहे जनता के कारण से पावर आयल आ जनते के काम नहि करै छियै करबै आब जमे के करबै का ए, लाज होबे के चाही लाज अहाँ पर विश्वास कयने है पूरा देश पूरा एरिया पूरा इलाका कन्या हिया कोर लग छी मेयर ओइसे नहि हेतै हे ओइ खमुन ओइ खमुन ना चरवा सबटा तोरा चलते भेलैया से नहीं है काका जहिया मेयर छलै ना ईमानदारी पूर्वक काम कयने है भरि गांव के पूरा मदद सहयोग कयने बुझलियै हमरे पति है ना हमरे घर हाँ, कनिया ओकरे हे। नाम पर अहाँके जीतै छियै याद राखू मूर्ख आदमी कनिया हे एक बेर ले माफ कऽ दा ई कबूल नहि काका कर आइ के बाद कहि दा सबके मदद करते जते गोरा घुरि के गेल है सबके एक रुपया नहीं लेके ई पूरा मदद कर दे सुनलियै? वीडियो हम दऽ देबै नहीं सब। नहीं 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 हम एको को ढोबा नहीं लेबै पूरा सरकार में वायरल हो जेतै पूरा दुनिया में बुझलू जते कोई हेल्प मांगा अतै हम हेल्प करबै तलब तऽ एबे करै छै कते पाइ की करतै ई? सेहे तऽ कहै छियै ने जनता के दुख नहि बुझबै तऽ अहाँके दुख जनता केना बुझतै अहूँके तऽ इहे समाज में रहके है ना कनिया तू ही कह हम एते साल से चुनाव लड़लिए कहियो पाइ बांटलिए हे भगवान तोरा सन ईमानदार के है गांव में से कह ना एगो बात हम कहै छी हम बुढ़बा के बिना कहले जमीन के बात कह कऽ हम पेटिए पेटिए ढौआ बटने छियै ताहि पर बाजि देलियै देखियौ अहाँके बुझाइत होतै कि अहाँ पैसा पर अहाँके वोट आयल है नहि काका के ईमानदारी पर ओकर मुँह देख कऽ वोट आयल है ताहि दुआरे कहै छियै अपनो इज्जत राखू आ काको के इज्जत राखू आब करबै चलू ने। सबके काम करो हमरो असनंदा के काम करा दिए जल्दी होतै हम करब। लवली के अथी अंशा मनसा सबके काम करा दिए सबके सब नहीं तो वीडियो है हमरा नहीं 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 हाँ। डिलीट डिलीट कर दियौ डिलीट हम कह देबै अहाँ पहिले काम कऽ के देखाउ हमरा विश्वास होबऽ के चाही हे हम साई के कसम खाइ छी आज दिन से गलत खा करत हमर साई मरि जाए हाँ पहिले काम करू सुनू ना सुनू ना, आब सुधरि गेलियै आब हम केकरो से हम कुछो नहीं लेबै अच्छा ठीक है ठीक है काम पर ध्यान दियौ कर्मठ जुझारू सुझारू जे अथी काल में कहै छी ने चुनाव काल में से बन के देखाउ हाँ, तऽ आब हम बढ़िया जुझारू बन के आब देख चलबै ने हमर हिसाब से हाँ पति परमेश्वर अब यहाँ छी मेयर हमरा सम्य काम कऽ कहाँ दिअ हम सही कर हाँ आ गेलियै ने हम पावर पर हाँ, हे ओकरा कन्या के कहबै डिलीट कऽ देबै अरे वो अपन आदमी डिलीट कर देते चलू अब talking to my English my love you.